छै केबाड़ी एते ए है के छै भीख मांगे छा हाँ भीख मांगे छी हमसब। हाँ हमसब भिखारी भेली मैया। तो कथी चाहिए हमरा से? कथी तू लेबा? कहलिए 5-10 रुपया लेब अहाँ सबसँ, आ ओना नहि लेब, हम अपन मेहनत करब जे गीत उत गायब, इंटरटेनमेंट करायब, ओहिके अहाँके जे उचित होतै 10, 5, 50 रुपया से हमरा सबके देब। नाच के गीत सुनेब? हाँ हाँ मैया, ओना हमसब पैसा नहि लै छी। इहो सुनेतै ई छौड़ा करिकबा। हाँ मैया, हमहूँ बहुते नीक नीक सुनायब, भोजपुरी सब, हिंदी सब। हम ओ सब नहि बुझै छी, नाच के गीत तऽ गाबऽ आबै छौ? हाँ, सबके गीत होई गाबा, नाच के होई है, गोपीचंद के होई है, सबके होई, फिल्मी गीत सब होई है। हाँ तो उहे कर। तो देब बैठला देब। हाँ, दै छी, चटैया लाउ ना। चल चल चल, लाउ ना, लाउ। ला बैठा बैठा। ए, बैठे छी। बोले मैया। हाँ। घर में अकेले छियै? नहीं, पुतहु है घर में, बेटा के बियाह करने छियै की। बजाउ ना तो घर के सब जते बड़ा है ने सदस्य ओकरा बजाउ। सुखीपुर वाले। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, आजा आजा। तू तो कहती थी कि जान भी दे दूंगी तुझे, जान का चीज है ईमान भी दे दूंगी तुझे, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, आजा। चल, कथी गोर छल। आजा आजा। कथी करायली सब? ई सब गाबै आयल है, नाचै आयल है, आ 5-10 रुपया अपन खुशी से दऽ देबै। गे दैया, कथी करऽ चलि आयल है सब? कोन कोन बहाना लगा के चलि अबै है। तेरा मन मेरा मन कहता है, छू ले छू ले आ मुझे, छू ले छू ले छू ले आ मुझे छू ले। बौआ, कथी सब गबै छा? नाच के गीत का सुनबै छा? नाच वाला सुनबे मैया? अब के हाना बेईमाना मा के घरवा में हमे अब ये लिया आ आ आ गहबर जे दिला तोरा कागे गेले के हर निराला जिया हे गई कंको नहीं दाया जे बाबू गे बाबू। लगल गई तोरा गेले ससुरा आ आ आ के हलबै मनवा के घरवा में घुसी गेलैया हिया आ आ बाहे। कथी कहू मैया, हमहूँ एगो लड़की जरे प्यार करैत रहियै, लेकिन हमरा छोड़ि कऽ जहिया से चलि गेलै आ गई जहिया से छोड़ि कऽ हमरा जे गेलै नजर नहि एलै आ आ केहन बेईमानी जे भेलै रौ भाई, नजर नहि फेरै आ आ आ। केना सब एना? चुप, नाच के गीत गबै छै। भैया, एगो गोपीचंद के गीत गा दै छी। आब भऽ गेलै है, 5-10 रुपया दऽ दऽ चलि जेतै। देखी तो अखने केना चलि जेबै? गीत सब अखन बाकी है, सावधान बाकी है, के लगनी वाला गीत बाकी है, कजरा वाला गीत बाकी सब है, फिल्मी सब। कहाँ गेलिए गेलिए गाय? नहि। अच्छा तहन टोला पड़ोसा के लोक के लबै छियै ओहो देखतै। दोसर के कैला बचाय भाई, ओते आदमी छै तऽ नहि भेली। बाप रे बाप, टोल पड़ोस लोक के नहि जे कहबै तऽ सब हमरा से झगड़ा करतै। बुढ़िया अपने नाचि लेलकै या गा लेलकै या आ पठा देलकै, माने झगड़ा करतै, ताहि दुआरे जाइ छी बजाबऽ। एहन बात है तऽ जाउ मैया बजा आउ। हाँ तऽ चल। दाइ गे चल हमहूँ जाइ छी। गे तू देख नहि आइ जा। बा हमरा नहि मन लग, अरे भक रही के सीधे लगी। आई बैठो न ताले। चल। केना यार नहीं देखते कौन सुनय सनाम गाम दिहलु बारियारी, तोरा से मन ना भइल सुन हमर रानी, तू कैलू प्यार हमसे हो, तू कैलू प्यार हमसे, तू का सजा देलू, तोहर दिल ह कि चार जार कतही लगा लेलू, तोहर दिल ह कि चार जार कतही लगा लेलू। हमर मजबूरी रहे, हम अपना मन से बियाह केने छियै कि अपना बाप मतारी के मर्जी से बियाह केने छियै घर में। मिले खातिर दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार नहीं जानेला गोरबा की करिया, जाके समा जाला दिल के भितरिया, दिल के भितरिया, नीमन याद हमी हो, नीमन याद हमी बेकार काहे होला, प्यार में लोग बीमार काहे होला। हम अभी तऽ नहि रहि सकै छी बुझलियै, ताहि दुआरे ई नाटक कऽ के आयल छी, ई सब पेन कऽ बुझलियै। कुछो भी कऽ के आयल छी, हमहूँ बहुते प्यार करै छी अहाँ से, लेकिन अखनी चलि जाउ। एते रिक्स लऽ कऽ आयल छी अहाँ सब भेटा, तैयो कहै छी चलि जा। ये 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 नहि पठबियौ, कनि नीक से बात कऽ लियौ न दोसर, हमरा रहैया टेंशन में पारी, खाऊ काल रहबू काल सब टाइम में। दिल धड़कता, दिल धड़कता दुखनी तोरा प्यार में, गई दुखनी तोरा प्यार में, आ दिल फटता, आ छाती फटता दुखनी तोरा प्यार में, कि तोरा नैना चार में। हाँ नहीं 10-5 कहलिए देबै आ घंटो से नचै या गबै। ये तब त सुर में निके लगते, ढवा मांगत रही त अपने नहीं निक लगत रही है। हाँ तो जा। चल। कना छी दीदी? मैं कही एकरा कहो ना। बात नहीं कहियो। हे, नीमन लगै छै। हे कन्या नाच आयल है काकी घरे, चल ना देखबा त। नाच? कथी के नाच? आब कथी बड़ा ऐसे त नहीं कहबो, कहाँ त पर छिक नाची तखन त सब बड़ाई मारी भर रास्ता काकी। हम सब रंगिया गीत गबै है। हम चलू। चल ना। खरे मन लगे, चलो चल ले त कथी के। गई कखी ना नीमन जी का यही में धइने छलियै। आइ त मन लगते, आइ काम धाम छोड़ के उहे देख। ये ये कत जाइ छियै? जाबे से गे बौआ। कत जाइ छी से? कि हमरा घरे नाच आयल है उहे देखे जाइ छी, चल कनी चल ना छमकिया धिया पुता है। चके फुटकी छ। बाक हमने जब हे सीधे भोक रही नहीं मन लगी देख हमें अभी तक देख कोई भोक या छमकिया जा ये चल ना। नीके करे छते कि भोक रही अपना बुद्धि कुछो है न। सनम भुला न जइया ससुराल में तू आके, सनम भुला न जइया चल न ससुराल में तू जाके, हमारा के जन तर पई, भाई पक्का भेजतै। हमारा के जन तर सैया, पियावा के प्यार पाके, सनम भुला न जइया, जब दुआरा पर अइबू जानी देख के सारा मैया हमारा नाम के मेहदी जन हाथ में सजैहा डमरू और अर्जुन के कोना जान भुलैला सलाम भुला न जइया। नहीं कानू ना आ कोनी छी तऽ हमरो कराइयो। कुमारी ने सोचली जे डमरू के ना रहते हम बियाह कर लेलियै। ये तो हम गलती कैली जे यहाँ से जुदा हो गेली हम। कोसो कोस चलि कैली अहाँ सब बेटा। भैया उठा के लऽ जाय पड़ते के? 6 महीना साल भर तक हम कनते रह गेली अहाँ के चक्कर में, लेकिन अहाँ कहियो नहीं अयली। हम नहीं आवे चली डर से, घर के फैमिली के डर से नहीं कहियो अहाँ दिस हम तकै छलियै, नहीं फोन करै छली। आके तो फोन करना चाहिए ना। हमरा मोबाइल में पैसा नहीं रहे छलै, केना हम फोन कर दिया है क्या? गाड़ी के रे सपुरा बेजान कैला होइ छै, प्यार अपराध छै त प्यार कैला होइ छै, प्यार अपराध छै त पुतोह के भरि पाजा के पछे हबा। हम किया ने गेली? कहै छलियै हम गाबऽ आयल छी, नाच करऽ आयल छी। इहे सब देखबै लेलियै हमरा सबके लाज नहीं बुझाबा। प्यार के रे सपना प्यार के रे सपना ए ए ए की है? की सुनलियै अहाँ सब? कने ओंघा गेलियै अहाँ। एको फुटा तू ओंघा गेले गा कि सुखते पुराने देह पर ओंघरा गेले गा? ना गीत कथी करल छै? गीत गीत सुनाबै आयल छी हम सब। हे नहीं नहीं ई गलती भऽ जे गीत गाबऽ नहीं आयल छी। कथी करल छै? ई ओकर प्रेमी है ई सार। है बाटी वाला तू देखै छलियै आ जे खबर कहलियै बुढ़िया के से हां ई प्यार करै आइली नाच नहीं ये छलियै आ सार बेटी एक बेटी हमरा आई आज कथी करा लोग के पुतोह पर तू हम नजर नहीं आयल छै? प्रेमी हां प्यार कर छै। ये दीदी चोर देला चोरा आयल हब ने साथ बना खोजैया आयल छलियै। हम अपन मन से नहीं एलियै, हम भैया के सपोर्टर छी, साथ ही एलियै साथ। एकरा साथ दिए लगा इहे बिगाड़ धंधा करै छै। ये भौजी अपनो से मारू ना तो प्यार दै छै। गोर लगी छी हमरा नहीं मारू है। तोरा नहीं मारू तू गलत के साथ देबी। छोड़ भाऊ। जा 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 हमरा नहीं गोर लगे छी के मार के मार। आखिरी फाइट। तू तोला बिगाड़ दे। आई तू तोरा तो बाल में तो घर के आदमी के पहले हट एकरा मार जे। शर्म नहीं लगे थू आके देख। हमर कोनो गलती नहीं, हम नहीं बुलाइले, उ सब अपने आइले। केना सुतल छलै ओकरा कन्हा पर? ना दीदी निर्लज्जी गाड़ी का टोला गिरबै छ आ गाँव में एको तो गाँव के बिगाड़बा कह दे छो जीव घिच लेबो आ तोरा मुंह में करे पोछ के पूरा गाँव में घुमा देबो सब बात बुझला। चल सुता पे के घर में के धूल झोंकै छै। हे कनिया बुझा छौ ई फोन क के बजेने छला, हमरा बेवकूफ बना देलक। हम कहाँ बजैला गा? हां तो उ किया ने गेले छी घर कतऽ है एकर? ये दीदी है, हम फोन तो नहीं कैली है, उ तो क्लास फ्रेंड छले ना तो प्रेम छले ओकरा भऽ गेल हमरा जोरे, ते दुआरे बुझाइ चलि एलियै घरे देखते देखते। ए प्रेम ओकरा मात्र भेल छलै आ तोरा नहीं भेल छलो प्रेम आइ ह चिकन की? नहीं हमरा प्रेम नहीं छला ओकरा जोरे, प्रेम जे रहितै तो ओकरा से बियाह करती नहीं, एहि घर में गेला बियाह कऽ गइती। चुप गे निर्लज्जी त कन्हा पर धऽ के सुतै छी। हां कुछ पूछ हे my mobile में छोड़ दे मोबाइल। नहीं हां दिमाग में दूर भगल हमने मोबाइल तोरे घर से निकल। हम ओतै छला तब पिटतै, हम कथी पिटलियै? चिकन चिकन तेल हो गई। नहीं कहबी ओकरा कोनो बात। अइबे कर तू पिटबे कर तू। नहीं करता नहीं के बाद कहला तू गांव समाज में त कह दै छियो हमरा से बुरा। कोई नहीं। देखियो ना कम से कम नुआ पेन नहीं साइ देने। साइकिल देखवा लगी भक्तन सब देखवा लगी त सब सब ये देखा खा छते बना मुंह चल से घर। बोले किया। चल नाच देखी नाच कथि देखा देखा घर के तमाशा ड्रामा देख देखा दियो। उठ ले। माए आ तो कम से कम विश्वास करू हमरा पर, हम फोन तो नहीं कहने चली, विश्वास करू ना हमरा। आगे जा छै महादुनी तोरा पर विश्वास करियौ। तू फोन कर के बजाबै छै कैला ओकरा एना के सिनेमा क के छूटल चले आ बुझ। तू बड़ सतबरती त ओकरा से हट के रहते ओकरा बेला दीते। माए अब अंगना में चल आयल चलिए तो केना के महंगा दीतिए, आई तो भीतरी से बोलाइले तब ना लिया। त जो अब ओकरे जोरे हमरा बेटा के छोड़ दे, हम नहीं कुछ करबो ओइ में। नहीं नहीं ओइ बाजार कसबा के हम तके चले पहले तो नहीं अभियो नहीं तकबे हम। हम जो हम गलती कैले ना त सीधे चीर के उतार दे से कह दे छियो। माफ कर दू माई, नहीं कहबे अपना बेटा के कोनो बात नहीं तो हमरा छोड़ देते हम पता। हम त नहीं कहबे, टोला पड़ोसा जब देख लेबे त कोई कहिए देते ना हमरा गलती बनाते ना। माई आ माई छी हमर, आ बुझू आ कौना काका सलाइट लू उ सब नहीं लफुआ चले ओकरा सबके चक्कर में हमर दिन खराब हो जात, हमर जिंदगी बर्बाद हो जात माई। तोहे कहै छै ओ माई आ नहीं हमरा माई ने का छी जैना हमर अपन माई जन्मैले ने तैना मानै छी अपन माई आके हम नहीं चली फोन के। हाँ त ले हमरा जे होते सलटाबे के से सलट ले जो आज से कतौ जे तकिया तोरा त इहे गलती देखल न तू ओकरा में सटले कैला। ये माई हमर वन मन नहीं चले अब हमरा काना लगले ये फोन हम कोन बिगन गए आई बैठे ने तब न बैठे। त हम बैठली ओकरा नाच गान करला ने तोरा सटला जो लाजी बेलाजी हमरो गलती भ गेल। हम एको राति नहीं सोचलिए घर में हम कैला बैठा लै छी, लोग कथी सोचते हमरा ला। हे भगवान। झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम झूम बराबर झूम शराबी झूम बराबर झूम। ओहो देखी गिरतै भैया ओनी महानाला में। नहीं गिरबी कनिया कंट्रोले में छियै। कथी भेला? हमरा कथी होतै भेल त है हिनका जे भेल से एते जे पियै छथिन आँय परिवार है दूटा बाल बच्चा है तकरा लागि सोचतै ओहि ढौआ के जोगा के रखती त नहीं होतै। आ जोगा के रखबे करै छी, टेंशन से आदमी दारू पी नहीं, बिना टेंशन से के पीती? बा हिनका कथी के टेंशन आँय कते चिकन घर बानी घर दुआर सब सम्हारे लै छथिन आ देखी त तब के पी पा के टीन ए रहै कनिया है। जा हमरा अपन काम कर दे जा, तू टेंशन ले ला हमरा टेंशन है। कोइला हम केकरो टेंशन लेबै मेंशन लेबै जाउथ ने ओनिया में हम मरते पजरतै तो नहीं जान के ओइ टोला लोग के नीको बात कहनाइ मतलब गलते लगी बोल कैला हमरा समझात पी पा के में गिर पड़ती त बड़ चिकन रहती रोक देले त बड़ खराब। कतऽ गेली कि जाना गेली भनसा भात भऽ गेली खा से नहीं होइतै तब छिछियाही मने। मुझे पीने का शौक नहीं पीता हूँ। ये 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 मोटी का ये छमकी गोल देख रे बाबू कथि बोलाओ ये उठ ना ये ये बाबू बाजी वाला हो हो बाबू ये हो पापा हटो नहीं गाती माय बाबू पापा हो बाबू पहले उधर पानी लागो ना ये उठो ना ये यहाँ हो। पानी ले ये ये उठो ना चलो चलो कैमरा एक्शन। पापा ये के मम्मी पापा केना होतै गे हम केना रहबै के हमरा कमा के देतै गे हमरा के कपड़ा कीन देता। हमरा बेटा बेटी केना रहतै। दीदी कथी भ गेलै? कथी भेलै दीदी यै? कनिया कनिया कते निमन मरदावा गीत गाबिते अंगना में एलै कनिया पीछे अंगना में आबि के गिर पड़लै है। कथी भ गेलै भैया? भैया उठथिन ना। ये जा मारियौ ना पानी तानी दियौ ना। भेलो कैला कोन छै हमर पापा मर गेलै पापा मरि गेलो गई छोटू टमाटर दिया कहै छी हाँ तोहर बाप हाँ त के गई केना का मरि गेलो अपने माने गिर पड़ले त गिंदा से नहीं उठी आए चल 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 ना दादा केना मरि गेलै देखियौ एन्ना का मौगी सब नहीं रहै है मौगी सबके एके गो नियम है एन्ना क के रह के तब अहाँ बिलाइ जकाँ ई हिप्पी कैला छी चुआ लेलिए बुढ़िया मौगी छी तऽ नहीं स्टाइल मारू नहीं छजैया भाग लबरी अते पुरान भऽ गेलै भाई हमरा बियाह भेल 5 वर्ष बियाह के भऽ गेल आ रहि गेलै केस स्टेट करलियै केना झाँप चपलू 50 बरिस के बुढ़िया सबके देखने छियै कहियो एन्ना से एन्ना हटे ओकरा सबके लेकिन अहाँके केना हटि गेल हँ बुझै छी मकसद अहाँ सबके मकसद हवा कथी से हाँ हाँ तू आई ओतऽ शौकर हमरा छौ तऽ पर्दा में कथी है गई छोटू टमाटर नहीं हो से कहदा मरि गेलै ये हाँ हमर पापा तो याद वही जाइ छी दादा चल गा चल चलू ने हो गेलै रुकू ने चलू हाली ये केना मरि गेलै या ये चलू ना चल ना ये केना हो बा हो केना चलू यहाँ चलू ये टमाटर जो छोट काका नहीं छला से कान मर गेलै या गदैया गई माय गई माय गई केना पड़ल है गई चलिए भैया के नहीं पियो गदा के सब टाइट भऽ गेलै गई अरे चुप ना चुप जा जो ना चुप जा जो ना बेटी सब बेटा बेटी के ना रहता या ना गई हुक हुक की चल है चुप ना तो सब हुक की चल ये ना कर ओइ बोरा लो बोरा बोरा में धर लै छी डॉक्टर ल ल जाइ छी उहे फली उठालू ना धक धक करे गई उठा ना चल डॉक्टर ए, चल ना डॉक्टर यो चल डॉक्टर साहब देखियो नहीं घर या कथी में लेके आए टमाटर काका कथी होइ छलै केओ ना गेलिए ओकर घर फैमिली आ तीनू है कुछ भी ना कथी होइ छलै पापा के बुआ नहीं कदू गाना गब चलिया ये बौआ ये दिन में चला भेटल तऽ पीपा कटिल चलैया दारू पीने छलै तऽ बुआ एना ओना पचास टा हवा हवा दे पहिने तू बुझै छौ डॉक्टर के बारे में ओकर बेटा छौ तऽ मतलब कथी ये बौआ जे बुझै छी से कह दै छी नहीं तऽ लऽ जाउ ओना में जो दोसरे के लऽ केना बजै छौ देखै नहि छियै आला ताला लगो ना आला ताला देखो ना भिड़ा कर दारू पीने छलै क्या ना करिए दारू चले पीने के कदम गए पेट फूले डॉक्टर के गए बेटा है तऽ ओहो जानैत होतै तऽ सिखैत रहै ना ई मास्टर के बेटा के लगन मास्टर लाइन नहि सिखने रहै काल्हि खुमा केस कलम कटा कहलिया कहै छी अपना यार के ओते बढ़िया कहै छलै नीरज छी चुप चुप अहाँ सब ओते हल्ला नहि करू ओते घों घा घों घा पों पा नहि करू शांत रहो सब कोई टमाटर भैया भाई ए, चुप ना चुप ना चुप ना चुप ना तो बच जाए हे भगवान 4 किलो लड़ू चढ़ाइते दीदी सुनाइए एहि पजरा में भिड़ा भी नहीं आता डॉक्टर तू की होता चले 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 ठीक है नहीं खत्म चल बाबा चुप चुप आ चुप बरतान कनी तो बे एना हगा जेते टमाटर या बच गेलै या जी गेलै या हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू हल्ला नहीं करू एतै या हौ हाथ टूटतै जी हाथ चल उड़ गेल भैया टमाटर पानी ला पानी ला तो कनी पानी गय भगवान एकरा मरल ने से निकाल देलकै देखियौ ये दीदी ये समारू ना ये दारू पीने है विशेष दारू पीने है विशेष पीने है दारू पीने छलै नौ इंटा के है ना दारू पिए है दारू एकरा पी लेलकै तऽ एना भऽ गेलै ये तो दारू दारू पीने छलै दारू की पीतिए तऽ बना के जान तऽ दारू हिनका पी लेलकै दारू पिए या काल में के बच के भले है भले देखो में छोट है मुंह भर के काम है लेकिन दारू कंटर के कंटर पी जाए तेहन है ई हे दारू हे। खिया के नशा तोड़िए हे दारू पीबा तो सीधे ऊपर चल जाबा अखनी चल गेल छला मौत के मुंह ने से निकल लैया ना कथी भेल छलै से देखिवा कहिए कथी बिया भोज में कुम्हर रोपी दै के ए, एकरा सबरा मान खतम आई सीताजी के नाम पूछी मान के चलो अखन जे कुछ भऽ जेतौ तऽ ई दुनू बाल बच्चा केना रहितौ अहाँ दारू पी लेने छलिए पूरा मरि गेल छली पूरा मरले बराबर है ये नहीं तो जे पीत रहबै तऽ कहियो चलि जाब आँखि मुन कऽ कऽ सीधे ऊपर लजा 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 ये गोली आई लगाओ चिकन दबे लगा पा लगा पूरा पर धलू ना आपसे दारू नहीं पिए आराम से आराम से सब के पराई चलो लपट के लिए रुक पहिने पहिने नहि छलै बिगड़ल पहिने एकटा बियाह नहि होइ छलै हम सब लाग भीड़ के बियाह करल जे फट दर दुगो बियाह हौ से बात से एखन ओना करी एकर घर वाली बरसाइत करी ने तै पर बचि गेल बचि गेलै सही बात नहि दन हे हम जे देखली हम कहली ते मरि गेल हमरा खाली कहिया करै छल एक बेटा के होय नहि आ धिया पुता ये एगो बात कहू अहाँ टोला के एकटा बड़का नियम है रहे अंडा तऽ बना दिअ बच्चा अथी। छलै जिन दिया कहि दिलियै मरल हमरो वापसी हाथ में गेल हम कहलियै केना डेड बॉडी के भीड़ू एना कर ने हमरा जीवन जल दऽ देने दूगो जीवन जीवन के लिए एकरा हमरा अपने फेंक दिया भैया और सब तबियत सही है ने बहुते पेट झरे तै दुआरे कहलियै लऽ लै छी आब आब कते धान छिटा गेल है कहाँ केकरो देख या रे बौआ रे रे डमरू गई हमरा कहै छै कथी भेल रे बौआ रे कनिया निया एनिया ना गई कथी कहै छै कह न बकरी भेमिया तो पत्ता तोड़ लेलियै बकरी ला हैं रे कनिटा बोझ उठा ले। आइ गे कहाँ कोइ हौ गई रे कोई कतऽ रहतै सब घर में सुतल है न रूपचन माय आबै छै न अर्जुन माय आबै छै न रूपचन माँ के बहू आबै छै कथी हम करू हम छोड़ि दियै तऽ छोड़ि नहि देबही आँय सब रेस्ट करे हौ सुतै हौ तऽ तू कथी करबे रे बौआ हम जे छोड़ि दियै तऽ धान खेते में रहि जात हम तऽ अखनी ठेहगरे छी तऽ छोड़ि केना दियै ठेहगर छै मरि जेबै बुढ़िया जे कहि दै छियै सबेरे तऽ मरि जेबै तहिया तऽ छूटि जेतै ने अभी उठा दे तोरा भूते जे नहि होइ हौ आ उ सब जे नहि अबै हौ तऽ जान लगा ले जान कथी बोइने लेतौ ने गेदैया तीन तीन गो बोझा के एक एक गो बोझा कऽ के लऽ जाइ छै केना कऽ के जान के लगा दू गेदैया गई तेहन मक्खी नीचे गई ले दिमाग खराब करै छै नहीं दिमाग तब खराब को होइ है उठा दा हमरा चले चारि कोला में हम दुनिया परानी धो लेलिए बढ़िया दिक्कत ले पकड़ आराम से देखी तऽ कते भारी गाय के केना होतो के चानी गुलगुला जेतौ नहीं गुलगुला था सब कहे सर सबके फुफकार बड़ भारी शौक बड़ भारी है छोरा सबके हैं मतार जरे कनी लग भीड़ देते आ पूरा बोझा ढो लेते त नहीं होते एक सरी बोझा है बज्जर गिरौ धऽ कऽ हाँ बाबू हमर पूरा धान तान पूरा कतरनियो भऽ गेलै ताले हमर घरमे हमर माय एते ठेगरी से जनो नहीं राख दैया देखू ओते बहाना नहीं लगाउ आ चुपचाप हमरा से मिल आउ हम आइ फ्री छी ए ए रुकू तऽ बाबू कोन सार हुल हुल कोन बाबू हौ रौ क्या हम छी डमरू तऽ यग्गा में आबऽ न मार दे कथी भेल सर केहन छै निरहुआ के स्टाइल में गाड़ी पछा सुतल आया मतार के असगरते खेत में बोझा ढोबै छी ने रे भाई तऽ तोरा हम बोझा ढोय वाला बुझाइ छियौ हौ नहीं रे सर तो प्लेन उड़बा वाला छै पायलट बुझाइ छै तो भाई पायलट कैला बनब हम अर्जुने डॉन हम सही छी अर्जुन डॉग छै तो अगला साड़ी एक हेलमेट में कपार फाड़ देबो। सर नीक बात कहै छी तऽ कौट लगै हौ। आँय मान के चल अखन जब महीना है के पूस के अखन तक नहीं ढोआइल हौ, ढोबे तब सुखेतौ कुटेतै तऽ धान होतै तऽ पेट में जेतौ तब ने जियल छै। अरे भाई ओतेक माया कैला छुटी जो न ढो दी हाल हाल जो एगो वृक्ष जो बज्जर देबो, गिरो जो। रे तोरा तऽ जनकपुर वाली काकी जलमा के गलती करलक बज्जर गिरो धो के। आ तोरा जरा सार बड़ बड़का पहाड़ तोड़ दे रहो जलवा के। मारो सर अखने हम मारबो जे कहि दै छी। हम्म बेकार में तू हमरा जेठ भ के तू हमरा बात कहै छ, हमरो कहबा दे दू तोरी के फरो काटि देलकै सर। जे अबिय से दिक्कते दैय अबिय जाइ छी बोर्डिंगे में नहेबो करबै आ बतियेबो करबै। रोड सब पर रहै छी तऽ सब देख लैया, जेहन सेह चिचियाइत रहल ओकियाइत रहल, केकरो छाती फाटल। केना भऽ जाइ हाथ गोर सब। मम्मी गई कहाँ हो दादी? गेलो बोझा बान्ह। तब तू कहाँ गेली गे मम्मी? जे के थप्पड़ मारबू हम केला जाऊ गे, तोरा केला त फिकिर होई हो। आय दादी अकेले बोझा उठैतै? नहीं ओकरा हम चार आदमी आरो लाद दै छी तब उठैतै। केना बजै छी गे मम्मी तू? दादी के तू खाली झगड़े करै छी। जे हम झगड़ा करै छियै उ त भूत मनुष्य देवा जका काम करैत रहै खटैत रहै है। हम जे ओकरा जका काम करू त हमरा दिनहो पानी चढ़बऽ पड़त। त हम जइयौ खेत। कैला कोनो जरूरी नहीं, बैठे ढील ताक दियौ ताले। ई बड़क राखे ना काम करे के अथी होइया, दाई के बड़ मदद करत, हमर कहाँ करै छै? आय छोड़ दे बुढ़िया के खेत में करत रहती अपन, मर जा कट जा ओनिया महा ढील ह बाते नहाइत सोनाइत से नहीं त दादी के बोलू हम बोलू सेवा करू सेवा। अरे यादी तू कई किलो धान बेचलियो त दिन में? ओइ अते दिन में? हां ओइ दिन 3 किलो बेचलिए आ ओइ के बिहान भेल आधा किलो 3.5 किलो बेचलिए हम। सब चोरा क? हां चोरा के नहीं लोर क, लोर के बेचली हम। कतऽ जाइ छी लोर हराय? हां हमरा घर के पता सब में खेत है चौड़ी सब में तेन लोर लै छियै। लोर लै छियै? हां त लोर नहीं त पाऊ गे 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 खोल के उठा गे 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 उठना गे बुढ़िया गे उठना गे यो सोल पानी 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 नहीं के बाकी गे ओनी जाय पर तो कल है रे याद रे बुढ़िया बेहोश भ गेलै रे। गे गे उठा के लता ओना बुढ़िया मुइ जता उठा के लता जल्दी चल उठा त जल्दी उठा लता चल लता उठा के ओना मर जेती बुढ़िया। आय नहा लेबै कभी तो त कैला हाँ ओना पिताइ छी यार। देखै छी देखै छी कते खा देबी केना बतियाइ है, एको रत्ती एकरा टेंशन है से मताइ हमर खेत में अकेला काम करे खटिया। साँझ में होबे करते ने। ये ये कत जाइ छी ओनी में ये साफ के रहत ना गेली हम। ये यार दिया कथि कहै छ तू हमरा? माय गेली खेत में बोझा उठाबऽ जाओ ना कनिका हेल्प कऽ देबै। तू कथि करै छ? हमरा छोरी हरान करी। गे सार के बेटी आइन दे न चुसना आगे हरान कर छी गाय। नहीं नहीं जा जा हां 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 त जो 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 आई जा से जो अखिन त हमरा बड़ इम्पोर्टेंट बात बतियाय के है, जो तू हमरा हरान नहीं कर। रे कोन फुट्टा कहीं का तो नहीं जेबी खेत में त हम बड़ जाय बाली ई रहत बतियाइत फोन में आ हम जे छै ना बोझा उठावा त सुंदर हाथ लग घर में करते करते मरै छी। हट हट बैठा दे सब हमरे माथा बजा के खाई हला। मम्मी चल ना अपना सब हम बात के टारै छी आ चल ना खेत में कथि के खेत में बाउ हाउ आय मारते मारते अखन तो हम चिकन से बैठ ओकर बेटा जेबे नहीं करती आ एकरा काम करला कहते सख लगी गए काम करबे कपड़ा धाइल कर बचन खिचिया हमर साड़ी सब हमरा बुते कबा नहीं खिंचातौ। त खेत में जाय लागे कहिला मार करै छै ओते अर्जुन सुनतै त कहते देखै छी बेटी कहे जाय जाय आ मोगी कहे नहीं जाय जाय हमर बात करही में नहीं रहत खाली दाइए के पछ पर रहत। चल जल्दी लक बाहु बाहु चल जल्दी लक। अरे बा ए ए आदि कथि भेल रे? हां बेहोश भ गेल ओइ ओइ गिर पड़लो ह। My के my कथि भेल? बौआ कथि भेल? बुझाइए केना ने केना मन कत गेल छले तू? पकड़ छ देखी त अकेले गेल छले बजाबा न। बाप रे तोरा कोन जरूरी रहे के जाय के आय कह त। बैठ माई बैठ बैठा भैया आगे कथि करै छले घर में? कथि करै छले घर में तू सब? अरे चल अरे चल कथि घर में आय का न है केना माई के फेंटल है खेत में गेल छल बोझा बान्ह त फेंट नहीं आइतै। आ तू सब कथि करै छली? हाय हम त घर के काम करै छलियै ओकरा पूछू न कथि करी हबा। कथि करे वो देखियो ना जा कर सट सट के मारी मारे मार के देख, मार के देख। पानी दियो ना पानी। मारा बलब बाला लबेदा लबेदा। कति बजे जा? कति बजे जा? कति बजे जा? उठ, इधर ऐसा। सारी कति बजे जा? सुन ना। कति कति घर में? खेत के लांगल चली? खेत? खेतो जाए के छलै। खेत जाए के ला नहीं छलै। नहीं कहीं चलू खेत दिया भोजा जे ना तू आ भोजा दिया खेत। मां अकेले गाय छ देख, देखी सार मां के हालत की भेल देखी। देखी की भेल देखी, देखी की भेल देखी। सार मोबाइल में 24 घंटा मोबाइल में लागल रहैया। ए हम अखन तो कहलिए जाय लागि हमरा छोड़ न ओकरा, तू ओकरे ऊपर तो केना है केना है केना है। My my दादिया पानी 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 धरे जो न हम जाइ छी खेत में। खेत निवास देबो तोर हम धसा देबो हम। सब दिन हमरा बूढ़ मत आर के तू खेत पठा दी अपना दुनू के चिबा के खा देबो जमे के हम। खाली हमरे करतो सार कुछ होई घर में त खाली हमरे गलती करतो। सार ने भारी छे मारबो के लखिनता। मां ठीक छी। मां जेबे जेबे प्रकाश काका ल जेबे डॉक्टर ल जेबे। ए कोन नहीं कथि मार देलियो, मार देलु तोरा। ल जुलो माई के डॉक्टर ले माई के धर चल माई के लगा चलिए हम झुलवा झुला दिया हॉस्पिटल ल चल ना। कनपट्टा फोड़ देबो अर्जुन बड़ बहस गेले तू। हमहु चलू हमहु हमहु। तू कला चल या तू रह ना घर में, घर में रह। ये पकड़ ले पकड़ ना माई के पकड़। पकड़ा त तब ना चल तर हम भाई तेरे जुआ के नहीं जुआ कथि पानी में घोर के कथि पीबे जीवन जल जीवन जल तू घोर का पीना जीवन जल तोरा तोरा सबके मन बहस गेल हो। के बात गेले अकेले खेत में त ए कर घर लक चले यहाँ सब जाए जब खुश पर ले तो हॉस्पिटल जाके पटक देतिए। हां यहाँ केहन पुतो छी हॉस्पिटल में जाके पटक देतिए पहले घरे लाबे आदमी के ना यहाँ के बहुत पैसा तेरे हॉस्पिटल में के माया दरेक नहीं हम त माया त माया दरेक है नहीं है के हम माया दरेक है अब घरे लक जाय लिया त हमरा घर वाला छ त दुगो बात सुना गेला हॉस्पिटल में डायरेक्टर जेहन करनी हम तहन सुनै छी। हां अहाँ जाओ बियाह क तब बुझबे केनका कत काम काज रही घर में बज छी गल पचौनी सब सब पर काम करी का दुनाई मुगिया हवा कहीं के नहीं तान जे नहीं करावे से याद पादे करावे मर जीते भेल मर मर जीते अपन जाय देती मुन्नो को दिया के मार मर दबा मार देलक एकटा डाँड़ भोरे से दुखाय हवा ओइ पर से डाँड़े पर देलक चटिया बोलिया ओ सुना ना कथी कहै छै। कहलिए तोरा से एगो बात करे के कनी रुका ना। रुकले त छी कहाँ ना कथी कहबा से। कहलिए हां हमरा से बियाह करबो। हां तोरा से बियाह? हां कैला एहन बात बजै छ हौ? रहो भाई कोन खराब बात कहले बियाह नहीं करबो से। हम बियाह करबे त अपना भैया के मर्जी से करबे कि हम केकरो से कर लेबे बियाह? हम नहीं पसंद छियै से भाई तोरे दुआरे दीदी घरे हम कते दिन से आ रहल छी। आ रहल छी आ गरल छी त हमरे ला छी। हां अही ला छी साचे मां कसम। जाओ नी मां कसम खाइ छी हम। यौ सुनू ना भुलिया कोनो बात नहीं अखनी चल जा कखिन तो त हम अपना पंजा में लेबे करबो। लो खा लो खा लो खा लो दूध नहीं बेटा खा ले नहीं आयो ने आई बता कितना होता है चम्मचो नहीं ले ये छोड़ तारो खा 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 लो। भात रोटी त खैबे नहीं करी। खाई है लागल है तू दुकान पर तखन से खैती भात आब खा लो। हम हट गेलु अब दाल भात खियाबी। देखी देखी गिर लगे गिर लगे कपड़ा पे गिर लगे दाल भात एकरा मुंह कही दाल भात मामा कहू खै तू भात बुझली मामा के बजा के लाग। हम नहीं जाइ छी मामा तारा के बोलाते कहलौ ना हमरा भाई दिया बजैत रहे छ खाली तू गाय त तू एना कैला करी छी हरदम एकरे छी हम बोलाबे। बाप रे बा देखिया जे तू कहला जेबे बजाबा ले बेटा तू सरै गेल आय गई लख जो ओकरा भीतरी औंघी लगे औंघाई है इहो ल जो बेटा ले ल जो कैला जो न सुता दे जो रे नहीं सुती अखनी कथि भात खैबे देखी ता आँख लटकैने है पूरा सुत सुत छोड़ सुती त रात में नहीं सुती आई चल चल my के भीतरी एना कैला कर छौ देखी त एक्शन। गे दीदी एगो बात करे के एकरा भेज नहीं जसा तो तोरा बात कर को तो धिया पुता के धकेल ले देबी ले जो जो सुनबे नहीं करी है यो ले जो फेंक दी जा जा लाटू जा ले ना बाटी ले ना आबे छी आबे छी भीतरी कथी कर के बात तोरा। कहलिए एगो लड़की हमरा पसंद छले गे आ तोरा हम कुछो नहीं कहै छलुआ। के हो तोरा पसंद रहो आ कत के छौरी? तोरे पड़ोसिया। हम पड़ोसिया? हां ओकरा जाके छिए? नहीं भूलली। भूलली? अरे अरे तू ओकरा से बियाह करबे? नहीं बढ़िया लड़की से। लड़की तो है बढ़िया, आ तोरा बाप के जे एते दहेज चाही से उ कत से देतौ ओते दहेज? या बिना दहेज के कह लेबे, लड़की अंदर टॉप ही त कैला दहेज चाही। से तो तू कहै छी ना, तोर बाप थोड़े मानतौ। कैला नहीं मानती तू कही नहीं, छड़ा के पसंद ही लड़की। अच्छा ठीक है, हम बात देख लेबे, चल पहले खा ले। पहले कही ना, पहले खो ना, हम बतियेबे ने कखन तो टाइम मिला के कहबे ने ना के दिन ना के रात थैया दै छु भात। रे मोबाइल ला ना रो। हो कोई जियो रे घर में सब बात आ निकल ना। या निकली छी ने कत धर पर आ जा ला कथि करबो ह रे अर्जुनवा के फोन करे छियै एतै नै गाम पर। हां त उ एतो तो हम आया से जेबो। हां उहे करू एतै आ तू जइ हम मारबो करबो जा उड़ा देबो। हां हां हमरा कैला नहीं कनबो जा उड़ेबा, आ ओइ सार के बीड़ी द दह। देखी त देखी त जेठ भाई के काट पड़ी दिमाग करे रे, दिमाग करे। हां उहे पढ़ा जाइ छी सुन ना, ऊपर से तोर में जाइ छी तो तोरा कहलियो भैया आती त हम जब त तो नहीं जाय दी छ। चुप फोन करे छी कर हमरा बतियाई दिया पहिने उठबा त। हेलो हाँ हाँ बाबूजी की बात? कले नजमान अर्जुन माँ के भेज दियौ ना, काम है कते दिन रहते भैया। हां बाबू कहना कहना गोलियो के जाय के भैया। चुप ना, हम अखिन त घर पर नहीं छियै, जाय छी घरे त कहबै। अच्छा होतै होतै भेजे देबै नजमान, बुझलियै? हम जब जे कह दो ना काहे देला कि नहीं। ए फुल रे बेचो मोबाइल में चार्जर लोग खाली मोबाइल चार्ज में लगा के गोली, मोबाइल चार्ज में से छोड़ा के ला गोली अतबे खाली गोली करता है। जो ना जो ना लगो ना देखे टुन टुन मारा लगलो जा। नहीं फोन करा ना जीजा ला कहो ना गोलियो जाता है। अखने हम चोटियाबा लगबो जो जा ना टंकी करैया जाइया या काम है पढ़ाई छूट दे के धागा ने नहीं आ जाए लागी खाली मेजबानिया खाइत। कहलिए वो बात बतियाई के छलैया। कौन बात कनिया? भुल्ली के बियाह करते भैया? करबे बियाह की भुल्ली के? जब बियाह करबे करती भुल्ली के तो हमरा भाई जरा करा देथिन ना। दैया ये तो घर तक लट्ठे गेली, एकरा कते हिम्मत है। तो अपना भाई जरे गार्जियन राजी हा? राजी हमर गार्जियन भ जेती, हिन राजी है पहले। हम तो राजी छी, लेकिन हम दहेज नहीं देबो। हां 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 हमरा था है कि हिन दहेज नहीं देथिन केकरो। तो हां वही हिसाब से बात करिया जा। हेते भी अखनी चले छी। कथी लायल छले ई सब हो? जो न बा घर में जो इधर नकला कुछ कहिए। गए चमकी कत गेलो मतार? मतार के ली मामा चरे कत? अरे बा या या ले। ए सार घर से फोन करे जा ना। जाय चल चल गए तोरा निकल कोई सार के कल के भेज देला। हमहू जाय छी कनका काम यहाँ कनका बेटा के देखबा बेटी के। कोन काम है? चल धर देख आय सार बहू के लइए के जेबे जेबे त बड़ी जरूरी तू जान बात नहीं बुझ बात नहीं बाजू ना। केन काम? हे भगवान है ने जरूरी काम है, बढ़िया काम है, खराब काम नहीं है। भाई त हमरा कह नहीं सकै छी। सार तू काथी बुझबी है। चल ना गे दीदी चल ना तू पहले तू ना भ जेती काम ने त कह काम भ जेती त कहबो। ना अइली हम बच्चा के अहाँ राखू ना दुनू के, हम तुरंत अइली। चल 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 भरना चलियो ले त कैला रख ले बच्चा के जोर दे दहिए ले ले जो हम नहीं जाब दिया बात ना हमरा पर तामस कर त बुझला सब हमरे पर खोक आइ छे। ए गीता कथि लेबे? ओकरा ले जेबे ले जा ले। ठीक होबा नहीं देख ए ना पेला ना टीचर सबका पुत जन्म ल लेने हैं। या या गोर लगी छी। खुश चले लिया चल देले नजमनमा के फोन करने छलिए। अपना मन से जाय त सटले रह जाय छै भैया, आब के मन केला करतौ। हो केला ना बज इच्छा बाबू, हम एगो काम से लियो ग। ला त बैठ त तू बैठ पहिले, हम बता ली हम जा हम तो बाल छोट छोट बाकी कोन काम से ले रुक ना त हमरे होता है। गेलिए कथि करे कहलिए होगा छौरा के लड़की खोज देलियो। कथि कहलिए लड़की खोज देलिए? नहीं हम नहीं खोज देलिए, अर्जुन अपने खोज लेलकी। ये मारबे सार के हम कोई नहीं देते काम। हैं बियाह करे के त हमरा कहते ने हमरा जत्ता जई गांव में लड़की खोजे पर ओई गांव में हम जेबे ना। आब से पूछो अपना बेटे से रे कानू के छै अरे ता देखै छो हमरा कोई हमरा नहीं था ओ एगो सुंदर लड़की है हां भुल्ली नाम है आ तोरा बेटा से तो सुंदरे छो। हां त तू कथि कह चाहे छै हमरा? लड़की बढ़िया है आ लेकिन दहेज उहेज नहीं देते आ छारा माथ मुरैन है वही लड़की से बियाह करब सेहे बात लियो कह हम बीच में नहीं पड़बा अपन जे तू सब करबा से। ये सार के पसंद है ना सार के सब पसंद घुसार देबे। अगर एते बड़का महल बनेने छी कथि बिन दहेज के बियाह करे के लागी गए? हां एते जे प्लास्टर करेने छी रंग पेंट करबेने छी बिना दहेज के विवाह करे लगे तो कथि सब ढवा तू बेटे के बियाह में दहेज मांग के ल लेब? हां त नहीं हैं एते जे बढ़िया चिकरेने छी जे चारि गोरा एते हैं बरतोहार एते देखते इंग्लिश टॉयलेट लगबेने छियै। अब से अपना बेटा के पूछब उ ओकरे पसंद कैल कि हमरा कहल के चल बाबू से बात करिए तो हम अपन छोट छोट बाल बच्चा के छोड़ के अलिए अब तोरा सबके जे विचार तो एहि बीच में नहीं पड़ बेटी जे कहि दै छियौ जते लगानी हमरा आइ में लागल है त 20% देतै जे देतै तकरा बेटी जरा अपना बेटा के विवाह करा। हां जे बुझ जो ओना अथी चल दीदी चल। ए कता है ए कता कता जाइ छी हम अपना दीदी लग जाए आओ कता मारबो ओकरा कह दै छियौ चरा दीदी चल ले खुश रह भाई चल दीदी चल। हां रुका ना भैया रुका रुका घर में बैठ जो बेटी जो दिमाग खराब कैला त सब सीधे शॉर्टकट में जेबा उहे लड़की त तू के तू जेबी ना गोर लगे छी आप तो कता देबे चल मारते मारते एक त दिमाग चपने है आई ई डाल घर में जो हम जावे दीदी गले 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 दिमाग खराब करने घर में आ गया ना माथा फाड़ दबो नहीं तो हमरा माथा दुखाइया। भैया घूम दिया हमने घूमुआ ऐसा अरे वो घूमते घूमते त दहेज मुरेल को हैं आ तू सार जाबा त की करबे किया ना गेलियो जो के बुआ जो जो ऐसा जाइ छी ना हमरा करा छी चिया छा त जो छ चियाई छी करैया ए जा ये ले ले हम लोग जाए ना ना ये रिया चल ए जाय दाई सार हमू जा जाय दाई जे मरे से कर दे ओकरा हमू जा भाई दीदी अरे खराब कर दे पागल भ गेली बर त बर सर छोटो भी खाबे सर सब मन चला के हमरा छोड़ देबे और दिमाग खराब कर दे घर से कनी बाहर निकल तो। ए रुपचान सुन ने बौआ। हां भैया हेलो तोर कने कोन कोन बात कहै छलो हमरा? केहन बात भैया की बात कहना? कत गेलो मतार? मतार गेली मामा जरे कत? अरे बा या या ले ए सार घर से फोन करे जा ना जाइ छी चल चल गए तोरा निकल कोई सार के कल के भेज देला। हमहू जाइ छी कनका काम है कनका बेटा के देखबा बेटी के कोन काम है चल धर बैठ हाय भाई काथी वो ना कैला सार बहू के लइए के जेबे जेबे त बड़ी जरूरी तू जान बात नहीं बुझ बात नहीं बाजू ना केहन काम? हे भगवान है ने जरूरी काम है बढ़िया काम है खराब काम नहीं है भाई त हमरा कह नहीं सकै छी। सार तू काथी बुझबी है चल ना गे दीदी चल ना तू पहले तू ना भ जेती काम ना त कह काम भ जेती त कहबो ना अइली हम तुरंत बच्चा के अहाँ राखू ना दुनू के हम तुरंत अइली चल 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 भरना चलियो ले त कैला रख ले बच्चा के जोर दे दहिए ले दे जो हमने जब दिया बक ना हमरा पर तामस करे त बुझला सब हमरे पर खोक आइ छै। कथि लेबे ओकरा ले जेबे ले जा ले ठीक होबा नहीं देख ए लगते लगना दिछा सब का पुत जन्म ल लेने हैं। देखी ना मतारा चल गेली बापो चल गेलै या या गोर लगी छी। खुश रह चल लिया चल गेलै ना जमनमा के फोन करने छलिए एक्शन अपना मन से जाय त सटले रह जाय छै भैया आब के मन केला करतौ हो कैला ना बजै छ बाबू हम एगो काम से लियो गो या त बैठ त तू बैठ पहिले हम बता ली हम जा हम तो बाल छोट छोट हवा बाकी कोन काम से ले रुक ना ता हमरे होता है गेलिए कथि करे कहलिए होगा छौड़ा के लड़की खोज देलियो। कथि कहलिए लड़की खोज देलिए? नहीं हम नहीं खोज देलिए अर्जुन अपने खोज लेलकी। ये मारबे सार के हम कोई नहीं देते काम। हैं बियाह करे के त हमरा कहते ने हमरा जत्ता जई गांव में लड़की खोजे पड़ते ओई गांव में हम जेबे ना। आब से पूछो अपना बेटे से रे कानु के छै अरे ता देखै छो हमरा कोई हमरा नहीं था ओ एगो सुंदर लड़की है। हां भुल्ली नाम है आ तोरा बेटा से तो सुंदरे छो। हां त तू कथि कह चाहे छै हमरा? लड़की बढ़िया है आ लेकिन दहेज उहेज नहीं देते आ छारा माथ मुरैन है वही लड़की से बियाह करब सेहे बात लियो कह हम बीच में नहीं पड़बा अपन जे तू सब करबा से। ये सार के पसंद है ना सार के सब पसंद घुसार देबे। अगर एते बड़का महल बनेने छी कदी बिन दहेजे के बियाह करे के लागी गए आ एते जे प्लास्टर करेने छी रंग पेंट करबेने छियै बिना दहेजे के विवाह करे लगे तो कथी सब ढवा तू बेटे के बियाह में दहेज मांग के ल लेब ह त नहीं हैं एते जे बढ़िया चिकरेने छी जे चारि गोरा एते हैं बरतोहार एते देखते इंग्लिश टॉयलेट लगबेने छियै। अब से अपना बेटा के पूछब उ ओकरे पसंद कैल कि हमरा कहल के चल बाबू से बात करिए तो हम अपन छोट छोट बाल बच्चा के छोड़ कर लिएगा अब तोरा सबके जे विचार। तो एहि बीच में नहीं पड़ बेटी जे कहि दै छी जते लगानी हमरा आइ में लागल है त 20% देतै जे देतै तकरा बेटी जरा अपना बेटा के विवाह करा। हां दे बुझ जो ओना अथी चल दीदी चल। ए कता है ए कता कता जाइ छी हम अपना दीदी लग जाय आओ कता मारबो ओकरा कहि दै छियै चरा दीदी चल ले खुश रह भाई चल दीदी चल। हां रुका ना भैया रुका रुका घर में बैठ जो बेटी जो दिमाग खराब कैला त तब सीधे ओकरा शॉर्टकट में पसंद जेबा होय ऊपर। उहे लड़की तो तू के तू जेबी ना गोर लगे छी सार तो कता देगा सार मारते मारते एक तो दिमाग चटने है ई ई डाल घर में जो हम जावे दीदी तोरा गले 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 अब दिमाग खराब करने घर में आ गया ना माथा फाड़ वो नहीं तो हमरा माथा दुखाइया। भैया घूम दिया हम नहीं घूमुआ ऐसा अरे वो घूमते घूमते त दहेज मुरल को आ तू सार जाबा त की करबे किया ना गेलियो जो के बुआ जो जो ऐसा जाइ छी ना हमरा करा से चिया छा तो जो छ चियाई छी करैया ए दा ये ले ले हम लोग जाए ना ना ये लिया चल ए का बैठ ए, जाय दाई सार हमू जा जाय दाई जे मरे से कर दे ओकरा हमू जा भाई दीदी तोरा खराब कर दे दिमाग हमरा पागल भ गेली है बर त बर सर छोटो भी खाबे सर सब मन चला के हमरा छोड़ न देबे और दिमाग खराब कर दे घर से कहीं बाहर निकल तो। ए रुस्तान सुन ने बुआ। हां भैया हेलो हा कह ना कहलू हा तोर कन्या कोन कोन बात कहै छलो हमरा? केहन बात भैया की बात कह ना? कहै छलो बियाह शादी लऽ बात कहै छलो हा। बियाह केकरा केकरा दिया? हमरे बहन के। हमरा सार जने हमरा कोनो जानकारी नहीं कहती तू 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 दहेज में सकबा हमरा ससुर हमर ससुर बहुते दहेज कस देतै। हे त हम ससुर कहि देने छलियै ने ओहि दिन कहलियै से दहेज उहेज नहीं देबै। ए हमरा कुछो पता नहीं तब मौगी भागल गेलै। ए हे ठीके है अबे है ना हमर कन्या तो हम पूछबे अखन त हम नहीं ह। भैया ले लिया नो होती ले कहलिया हमरा घरे के लोग सब मान गेलै आ कल के से मंदिरे में बियाह दान करा दिया। अच्छा जानकी मंदिर में जनकपुर दहेज नहीं आदर से नहीं चाहिए हमरे बाबू के दहेज कल के गलत बात दहेज लेना है। ओ भाई बाबूजी कहे बोल 5 लाख लेबे हम कैसे बेटा के बियाह में? नो हने बजत रहे हमर बाबू दारू पी ली तब। ए से बात भैया के कहियो ना त कथि करबह करबह कह लेबा त बढ़िया रहता। तो तू सब जेना कर हम भत है हम कथि करबे उ जानते ने। हां हां हम रेडी छी हिनरियान परियान क लेथिन आ हम अपना भाई के जाय छी सब चीज रेडी करा हेते हेते हम अब एठाम चल अबै। हां हां ते मंदिरे में चल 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 बोली सार मन तो करिए नहीं पढ़ के तैयो सर होमवर्क देले है बनाबऽ तो पड़ते मन करिए कभी चल जाओ दीदी गाम पर। हम सार अर्जुन भैया अते घूमिए बाबू कुछ कहबे नहीं करिए हमरा ओहिना बेगे बेगे मारलक। सार हमरा बुझाए बाप के आब खिलाफे चलऽ पड़ते। सार तब हमरो मन कहते जतऽ घूमऽ लागी ततऽ घूमऽ पड़बे। भाई बाबू कुछो बचतो तो तू सब नहीं बचे बुझले कि ने? नहीं बचबे। हां बड़ चल पिटाई तू होतै। खाली कनिका मिला दिहे बात के। तो डरो लग गया रे तोरा। हो भाई बाबू ऐसा केला बाबू बाबू का ओ बा ओ बाबू ओ बाबू कता जा निकलो ना बाना देखो ना भैया कब निकल गो जो निकाले जे है गोरा ना से गोरा निकाले ऐसा तू कदी समझली गे लवली ऐ तो हमरा खिलाफ चला लगले। हो बाबू तू हमरा पर ओते नहीं वकिया बुझला ना एकरा दुनू के बियाह अपना मर्जी से भेले हम थोड़ा करैलिए से अपने मर्जी से नहीं भेलिया तो करे न छी तब भेलैया हम करैलु रे अपने कल कोगा हमरा घर अइलो त हम अपन लाग देने को तोरा घर तोहर बेटा तोहर पुतहु तू जा ना से नहीं होए चुपचाप निकल तू है जता साइला ओते चल जो कत चल जेते आ जरा हाई लिया कि जाय लागी लिया ओ यार नहीं ओकरा होतै जे दहेज लके एतै वा गोली है ओकरा बियाह करबै त दहेज जेतै त घर में ढुकतै तो कोनो दहेज दे लगा के निकल दे तोरा घर में ढुका दिया। आय हो तू कथि दहेज के ढवा लगा मरबा त सड़ा पर लाइ देब आय से दहेज दहेज त करै छा से बात नहीं है बहुत कर्जा है कर्जा वाला के दीजिए त आप कहां तोरा तोरा कर्जा हो कोनो कर्जा नहीं हो तोरा त झूठ के ला बज छा एहन लड़की त तू दियो लगा खोजबा गांव गांव में ने त नहीं मिलतो आ दहेज के बात केला कर छे झूठे के। हां हां तो सुगा छे पाट परो हमरे जलमल पाट परो तो तोरा के पाट पर है हम आ देखो लड़की के मुंह कान देखो त कते सुंदर है ई छड़ा कनका कारी है तकरा त कारिये मिलती लड़की लेकिन वो त सुंदर है हम अपना भैंसो से केना केना के बात कह लिया है त कारी है उज्जर है हम अपने जैतिए देखा ओकरा गार्जियन जरा बात कर दिए दहेज के बात कर दिए रे बौआ करितिया छौरी जकरा लहुरी लुलरी दो तकरा से बियाह करा देतो आ त दहेज ल लीतो आ लड़कीए ने रहते लड़का के पसंद त कोन बियाह से नहीं होय है लड़की कनियो रहतै नै आ एते ओकर गार्जियन देतै पैसा त तैयो भी बेटा के बियाह कर लीतिए तो से भला नहीं करा था कथी वाला हाँ ये हम जे हमरो भेटती त हम नहीं आती दहेज लेबो की देखी देखी त कथी देखी देखी सुंदर लड़की भेटते त छड़ा से भला देखी बेटी तो हमरा फंसा देला नै तोरा सब के मिली भगत छलौ नै केहन बात बज छ बाऊ हाउ हमरा केना रात मिली भगत तोरा बेटा की लड़की पसंद छल त हम बियाह करा देलियो आ हमरा कहै छल एकरा से नहीं बियाह करा देबे त हम काल के दिन में फांसी लागि जाए त आब तू हमरा कह बेटा फांसी लागि के मर जितो से निमन कि तू दहेज ल के बियाह करता से निमन ए बे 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 आगे तत तक चले ठेक गेल त तोरा सब बात हम कथी खोल के कहियो। अच्छा ठीक है देखे छियै टोल में हां जे दहेज ल के बियाह करने है हाँ। ओकर पुतहु त एको पाइ नहीं गुधाने नहीं करते की केना करते ओकर बाप में ढवा तीरने रहे त तोहर बोली सर तो आ तू हो लड़की के बाप से जे पैसा लेबो त तोरो कला पर मसाला पीसतो हल कनिया से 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 बात त सही कहै छी बेटी गई त सही है तब ना हम बियाह करा देलिए गा हैं आ ओते बात नहीं बेसी जाय दो घर में चल कोन चल भाई चल चल जो जो पसंद छलिए हमरा भाई के त बियाह करा दे त करेज कटी जो ना आर कन खियाबै छै तरह तरह त भितरे भितरे मनो हमरा खिसियाइला बड़ी मस्त भौजी आली जाइ छै हम देखा के जो ना सर मस्त होता तो तो खाली मार दे नहीं तो खा दे हां सही बात हमार बेटी कहलकै दहेज लेनाइ बढ़िया बात नहीं दहेज लेबै आ जिंदगी भर ठोली सुनब वनी से कह है समधी 2 लाख रुपया देने छी आय हमरा बेटी के दुख देब त मुक्का मुक्के नहीं जूतो मारत नहीं तब नहीं लोग शान से बतबै कि अपना बेटा के बिना दहेज के आदर्श विवाह कऽ के देखलियै कलकिया तऽ हमर बेटी है लेकिन नाम तऽ हमर रहतै ने जे डमरू अपना बेटा के विवाह करलकै।